पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनो के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम अहाँक स्वागत प्रभु यीशु मसीहक मीठ आ पवित्र नाम में करैत छी। हमर श्रोता मित्र, हमर भाई बहिन, आजुक दिन हमरा सब प्रेरितक पोथी के नवम अध्याय में छी। साउलक हृदय परिवर्तनक विषय में एहिठाम बतायल गेल छैक, जिनका विषय में हमरा लोकनि पहिल दिन सिखलहुँ हैं कि ओ लोक के सताबे वाला छलाह। एकटा झलक हमरा लोकनि देखने छलहुँ हैं। तकरा बाद हमरा लोकनि देखलहुँ हैं जे फिलिपूस मंत्री के हृदय परिवर्तित कऽ दैत छथि, अर्थात इथोपियाक मंत्री के। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु जिनका चाहैत छथिन हुनका अपना शरण में लऽ अनैत छथिन। एहि अध्याय में और एकटा महान हृदय परिवर्तनक विषय में हमरा सब देखैत छी। हमरा सब एहिठाम देखैत छी जे परमेश्वर कोना कऽ ओहि विषय में लोक के बताबैत छथि। ई परमेश्वरक अपन योजना छनि, तैं हमरा लोकनि बाजि सकैत छी कि प्रभुक योजना के केओ पार नहि पाबि सकैत छथि। फिलिपियोक पोथी में आ तकर अध्ययन में हमरा लोकनि देखब कि एहि पोथी के दर्शन, इतिहास और धार्मिक शिक्षा के दिस प्रभु कोना कऽ लोक के लऽ जाइत छथि। हमर भाई बहिन, जे किछु नीक अछि तकरा जँ हमरा लोकनि सिखैत छी तऽ ओहिसँ बढ़ि कऽ आर दोसर कोनो कथा नहि भऽ सकैछ। मुदा ओहि बातक आरंभ एहिठाम भऽ जाइत अछि। साउल अखन धरि प्रभुक चेलाके डेराबैवला और धमकाबैवला और बद्ध करबाक धुनमे रहैत रहैत ओ महायाजकक लग गेलाह। ओ दशमीक नगरीके आराधनालयक नाम पर एहि अभिप्रायके चिट्ठी मंगलथि जे ओ स्त्री हुएक वा पुरुष हुएक पकड़ि कऽ ओ यरूशलेममे बंदी हुनका बना देक। अर्थात जे किछु कऽ सकैत रहथि मसीहके विरोधमे से करबाक लेल ओहिठाम ओ आज्ञा मानैके लेल वा एना कहियोक आज्ञा मांगैके लेल गेल छलाह। किनकासँ? तऽ महायाजकसँ, किएक तऽ ओहि कालमे ओ एकटा बड्ड शक्तिशाली मनुख छलाह। ई धार्मिक काज रहैक, तैं बिनु हुनका आज्ञासँ ई काज नहि भऽ सकैत रहैक। जहन सताव यरूशलेमक कलीसियामे आरम्भ भेलैक, सतावक आरम्भ दशमिकक बाटमे सेहो होइत अछि। आजुक कलीसियामे एहि बातक अहाँ एहि तरह देख सकैत छी वा एहि भावसँ देख सकैत छी कि जहन पवित्र आत्मा अहाँक मध्यमे नहि छथि, अर्थात जहन पवित्र आत्माक काज अहाँक कलीसियाक मध्यमे नहि भऽ रहल अछि, तहन अहाँ एहि बातक खूब नीकसँ नहि बुझि सकलहुँ हेँ आ नहि केकरो एहि बातक खूब नीकसँ बुझा सकलहुँ हेँ। आत्माक आगू अर्थात चंगाई जे प्रभु दिअ वला छथि तकरा अहाँ खूब नीकसँ नहि बाजि सकलहुँ हेँ। प्रभुक महिमा अर्थात प्रभु यीशुक महिमा आजुक कलीसियामे दिखाई पड़ैत अछि। एहि बातक जँ अहाँ गवाही दैत छी तऽ हम यैह कहब, अहाँक कलीसिया जीवित कलीसिया अछि, अर्थात अहाँक कलीसियामे पवित्र आत्माक काज भऽ रहल अछि। एकर यैह एकटा चिन्ह बड्ड नीक अछि कि अहाँक लोक प्रभुमे लागल छथि। साउलक मुख्य उद्देश्य रहनि मसीह लोकक सतौनाइ। ओहि कालमे यीशुक मानैवलाक लोग सब विश्वासी कहाबैत छलाह। एक बातक ऊपर ध्यान दियौक, ओहि कालमे यीशुक मानैवला लोक सब विश्वासी कहाबैत छलाह, अखनो कहाबैत छथि। जहन चलैत चलैत ओ दशमिकक निकट पहुँचलाह तहन अचानक सरंगमे चारू दिस इजोत चमकलैक। ओ भूमि पर खसि पड़लाह। ओ एकटा शोर सुनलथि, हे साउल, हे साउल, अहाँ हमरा किएक सता रहल छी? एहि बातक अहाँ नवम अध्यायक तेसर पद आ चारिम पदमे देख सकैत छी। तहन एहि पदक हमरा लोकनि आर एक बेर देखिए। जहन चले चले तो दशमिकक निकट पहुँचलाह तहन अचानक सरंगमे सँ चारू दिस जो चमकलिक। ओ भूमि पर खसि पड़लाह और एकटा शोर हुनका सुनाइ पड़लनि, हे साउल, हे साउल, अहाँ हमरा किएक सता रहल छी? हमर भाई बहिन, ई शोर किनक रहनि? मुदा एहि तरहक बात हुनका संगे किएक भेलनि? ई एकटा बड मुख्य विषय थिक, किएक तऽ प्रभु चाहैत रहथि कि आदमीमे बड गुण छनि, जँ ई आदमी हमरा लग आबि जायत तऽ परमेश्वरक राजक लेल बहुत किछु करताह। साउल अपन हृदय परिवर्तनक विषयमे बहुत किछु कहैत छथि, मुदा एहिठाम प्रभुमे अपन कथाके कहैत छथिन। ओ पुछलनि, हे प्रभु, अहाँ के थिकहुँ हैं? ओ कहलनि, हम यीशु थिकहुँ जिनका अहाँ सता रहलहुँ हैं। एहि बातक अहाँ पाँचम पदमे देख सकैत छी। ओ पुछलनि, हे प्रभु, अहाँ के थिकहुँ? ओ कहलनि, हम यीशु थिकहुँ हैं जिनका अहाँ सता रहलहुँ हैं। साउल एहिठाम ओहि स्वर्गीय कथाके पूछैत छथि जे प्रथम स्वर्गीय स्वर हुनका लग आयल रहैक। साउल तरसीस विश्वविद्यालयक स्नातक छलाह। ओहि कालमे संसारक सर्वोच्च ख्याति प्राप्त विश्वविद्यालय वएह छलैक। विद्वानक इएह मत छनि। ओ ओतयसँ पढ़ने लिखने छलाह, ओतयसँ स्नातकक डिग्री सेहो प्राप्त कयने छलाह। ओ यहूदी धार्मिकताक बड नीकसँ मानैत छलाह, मुदा ओ अखन धरि प्रभु यीशु मसीहसँ परिचित नहि भेल छलाह। प्रभु अपन बातक एहिठाम बताबैत छथि जाहिसँ हुनका एहि बातक विश्वास भऽ जाय कि प्रभु यीशु मसीह मनुख जाति के उद्धारकर्ता छथि। छठम पद में एहि तरह बतायल गेल छैक, मुदा आब उठू और नगर में जाउ, जे अहाँक करबाक अछि ओहिठाम बतायल जाइत अछि। साउल एहिठाम बड भूमि पर खसि पड़ि कऽ अपन पापक स्वीकार करैत छथि। एहिसँ बढ़ि कऽ आओर की भऽ सकैछ? अर्थात एहिठाम हमरा सब देखै छी कि साउलक हृदय परिवर्तन भऽ जाइत छनि, मुदा अतेक जल्दी हुनक हृदय परिवर्तन किएक भऽ गेलैक? इहो एकटा बड पैघ प्रश्न थिक। मुदा हम इएह कहब कि बहुत जल्दी नहि भेलैक, किएक तऽ परमेश्वर हुनका बहुत दिनसँ तैयारीमे लागल छलाह। मत्तीक रचल सुसमाचार तकर 7 अध्याय तकर 20 पदमे एहि बातक ऊपर बड जबरदस्त वक्तव्य देवल गेल अछि। जे मनुख हुनका संगे छलाह ओ सब केओ आबक ठाढ़ भऽ गेल रहैत। ओ सब शोर तऽ सुनने रहैत, मुदा ओ सब देखलथि केकरो नहि। प्रेरितक पोथी तकर 9 अध्याय तकर 7 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, जतेक मनुख हुनका संगे छलाह ओ सब केओ अबाक ठाढ़ भऽ गेलाह, मुदा ओ सब शोर तऽ सुनलथि मुदा केकरो देखलथि नहि। ओहिठाम जतेक लोक छलाह ओ सब केओ शोर तऽ सुनला मुदा देखलथि केकरो नहि। प्रभुक शोर अहूँक कानमे आबि सकैत अछि जँ अहाँ पवित्रताक साथ परमेश्वरक स्वरक सुनैके इच्छा राखैत छी। पवित्र पोथी बाइबिल एहि बातक एहिठाम बताबैत अछि। मुदा एकर मतलब ई नहि भेल कि जँ अहाँ प्रभुक स्वरक स्पष्ट रूपे नहि सुनब तऽ प्रभुक नहि मानू, सेहो कथा नहि। साउलक वैचारिक परिवर्तनक दिस हमरा लोकनि जाइत छी। अर्थात परमेश्वर के हृदय में जहन साउलक प्रति आत्मा जागि गेलनि, अर्थात दया आबि गेलनि, तऽ हुनक वैचारिक परिवर्तन भऽ गेल छनि। हमर भाई बहिन, बड जरूरी अछि जे हमरो सभक जिंदगी के वैचारिक कायांतरण हुएके। पद 8 में एहि तरह दर्शायल गेल छैक, साउल भूमि पर सँ उठलाह, मुदा जहन ओ आँखि खोलला तऽ हुनका किछु दृश्य नहि भेलनि। ओ हुनका हाथ पकड़ि कऽ दशमिक में लऽ गेलनि। एहि बातक अहाँ 8 पद में देख सकै छी। ओ 3 दिन धरि किछु नहि देख सकलाह आ नहि ओ किछु खा पी सकलाह। दशमिकक नगर में हनन्याह नामक एकटा शिष्य छलाह। प्रभु हुनका दर्शन में शोर पाड़लथि, कहलनि, हे हनन्याह। ओ कहलनि, हाँ प्रभु। एहि बातक अहाँ 8, 9 आ 10 पद में देख सकैत छी। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौक। साउल इजोतक कारणे किछु कालक लेल अन्हार में चलि गेलाह, किछु विद्वान लोक कहैत छथि कि एहि तरह अपन प्रिय शिष्य साउलक परमेश्वर चुनलथि, जे कालांतर में पौलुसक रूप में परिवर्तित होइत छथि, अर्थात साउलक पिता परमेश्वर पौलुस बना देलखिन। साउल मसीह लोकक लेल सताबैवला लोक छलाह, जेना अखन धरि हमरा लोकनि सीख रहल छी वा सुनि रहल छी, एहि तरहक काज कयने रहथि। तहन अहाँके हम बाजि सकलहुँ कि जे केओ परमेश्वरसँ प्रेम राखैत छथि हुनका परमेश्वर एहि तरह दयावान हाथसँ देखैत छथिन। हमर भाय बहिन, अहूँके कायांतरण भऽ सकैत अछि, वैचारिक कायांतरण, दैहिक कायांतरण, सब किछु परमेश्वर अहाँके जिंदगीमे संभव कऽ सकैत छथि। मुदा ई बात निर्भर करैत अछि कि अहाँके प्रेम प्रभुक संगे कतेक गहीर भेल अछि। हमर भाय बहिन, एहि बातक विश्लेषण अहाँ करैत रहू कि अहाँके जे सम्बन्ध प्रभु यीशु मसीहक संगे अछि ओ कतेक गहराई धरि गेल अछि। साउल जे काज करैत छलखिन ओ नीक नहि छलाह, मुदा एहिके बादो पिता परमेश्वर हुनका चुनलखिन जाहिसँ ओ हुनक काज करैक। तहन केओ एहि बातक नहि बाजि सकैत छथि कि अमुक आदमी परमेश्वरक सेवाक योग्य उपयुक्त व्यक्ति नहि छथिन। ई बात केओ नहि बाजि सकैत छथि, किएक तऽ हमरा सब परमेश्वरक मोनमे की छनि तकरा नहि जानैत छी। एकटा विद्वान एहि विषयमे एहिठाम कहैत छथिन कि सब केओ परमेश्वरक सृष्टि छथि, मुदा ओ जिनकासँ जे काज करेबाक इच्छा राखथिन हुनकासँ ओ काज करा लेथिन। प्रभु आज्ञा देलनि, उठि जाउ और ओहि गल्ली में सोझे जाउ जे सोझ कहाबैत अछि। ओतऽ यहूदा बाड़ी में साउल नामक एकटा तरसी पुरुख पूछब, देखियौ ओ प्रार्थना भऽ रहल अछि। ओ दर्शन में हनन्या नामक एकटा पुरखाक घरक भीतर आबैत और अपना ऊपर हाथ राखैत देखलाह, जाहिसँ ओ फेर देखऽ लागलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका जीवन में कतेक नीकसँ परिवर्तन आनि देलखिन, किएक तऽ साउल बड्ड विद्वान मनुख छलाह, मुदा ओहि रीतिसँ पिता परमेश्वर हुनका जिंदगीमे काज करलखिन जाहिसँ हुनक हृदय परिवर्तन भऽ जाय। हमर भाय बहिन, मनुख जातिक लेल, अहाँके लेल, हमरा लेल जरूरत अछि कि हमरा सब हृदय परिवर्तन करी। मनक परिवर्तन करनाइ बड्ड जरूरी अछि, आर कोनो चीजक परिवर्तन करलाक जरूरी नहि थिक। लोक सब कहियो कहियो एहि बातक दोसर जकाँ लैत छथि, से कथा सेहो नीक नहि अछि। जेनाकि साउलक मनक परिवर्तन भेलनि, एहि तरह हमरो सभक मनक परिवर्तनक जरूरी अछि। जँ हमरा सब मनक परिवर्तनक जरूरी में पड़ि जायब तऽ हमरा सब पिता परमेश्वरक नियंत्रण में आबि सकलहुँ हेँ। तरसीसक साउल एक तीक्ष्ण बुद्धि के मालिक युवा आ ओ अन्हरा में से छलाह, बा एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि तरसीसक साउल एक तीक्ष्ण बुद्धि वाला मालिक छलाह। हुनका प्रभु बड्ड बुद्धि देने छलखिन। एना कहियो को बुद्धि में आन्हर भऽ कऽ लोकके सताबैत छलखिन, सेहो एकटा बात हमरा लोकनि सीख सकैत छी। मुदा प्रभुक आत्मा जहन हुनका हृदयमे आबि गेलनि, हुनका जिंदगीमे आबि गेलनि, तऽ हुनक हृदय परिवर्तन भऽ गेलनि, हुनक मनक परिवर्तन भऽ गेलनि, हुनक कायाक परिवर्तन सेहो भऽ गेलनि। तेँ एना अहाँ बाजि सकलहुँ हेँ कि अखन साउल एकटा कायांतरित मनुखक रूपमे हमरा सभक सन्मुखमे उपस्थित होइत छथि। हनन्या उत्तर देलनि, हे प्रभु, हम सुनलहुँ हँ जे आदमी यरूशलेममे अहाँक भक्तक बड्ड कष्ट देने रहैत आर पवित्र लोकक ऊपर बड्ड अत्याचार कयने रहैत। एहि ठाम दशमीकमे सेहो हिनका एहि बातक अधिकार महायाचकसँ भेटल छलनि जे अहाँक मानयवलाके लोकक पकड़ि कऽ यरूशलेम लऽ जायक। प्रभु हुनकासँ कहलनि, अहाँ जाउ, कारणे ओ अन्य जातिक सब राजाक आर इस्राएलीक सन्मुख हमर नामक प्रकट करबाक हेतु हमर चुनल छथि। हम हुनका बता दियनि जे हमर नामक कारणे हुनका कतेक दुख उठेबाक छनि। एहि बातक हमरा लोकनि 13 पदसँ लऽ कऽ 16 पदमे देख सकैत छी। 16 पदक हमरा लोकनि आखिरी प्रभावक देखी, हम हुनका बता दियनि जे हमर नामक कारणे हुनका कतेक दुख उठेबाक छनि। प्रभु साउलक किएक चुनलथि? एक मूर्खक कारणे किएक हुनका चुनलखिन? बहुत तरहक प्रश्न लोकक जिंदगीमे आबि सकैत। मुदा एहिठाम हमरा लोकनि देखैत छी किएक सताबैवलाके प्रभु अपन काजक लेल चुनलखिन। ओ एहि बातक लेल चुनलखिन कि जाहिसँ ओ चुनलाक बाद परमेश्वरक महिमा करैक आ लोकक एहि बातक गवाही देख कि देखियौ काल्हि हम कोन तरहक लोक छलहुँ हेँ, मुदा प्रभु हमरा सभक जिंदगीके परिवर्तित कऽ देलनि। हमर भाइ बहिन, पिता परमेश्वर हमरो सभक जिंदगीके परिवर्तित कऽ सकैत छथि जँ हमरा सभक विश्वास ओहि तरहक अछि। सर्वकालिक परमेश्वर अहाँक संगे छथि, सदाकालक परमेश्वर अहाँक संगे छथि, तहन किएक अहाँ डेरा रहल छी? पवित्र पोथी बाइबिल में बतायल गेल छैक, लिखल गेल छैक, बखान कयल गेल छैक कि जहन प्रभु अहाँके दिस छथि तऽ अहाँके विरोधी के भऽ सकैत छथि। तहन गवाही हमरा लोकनि बाजि सकैत छी कि प्रभुके बड़ाई करू आ हुनक महिमामे जँ अहाँ अपन जिनगीके बिताउ तऽ एहि बातक दोसरोके सिखाबियौ कि हम प्रभुके महिमा पर अपन जिनगीके बिता रहल छी। भाय बहिन, अहूँ प्रभुके महिमामे अपन जिनगीके बिताउ। 70-80 बरखक लेल हमरा लोकनि एहि संसारमे छी आ एतबे कनेक कालमे हमरा लोकनि सोचै छी कि बहुत किछु परिवर्तन कऽ देबैक। हमर भाय बहिन, मनुख कोनो तरहक परिवर्तन एहि संसारमे नहि आनि सकैत छथि। लोक अपन जिनगीमे परिवर्तन आनयमे सेहो सफल नहि होइत छथिन तऽ संसारक परिवर्तन ओ कतऽसँ कऽ देथिन। हमर भाय बहिन, बिनु प्रभुक इच्छासँ कोनो काज नहि भऽ सकैछ। आ दोसर कारण छल हमरा सभक प्रभु यीशु नामक ऊपर विश्वास करबाक अछि। किएक तऽ जँ हमरा सब प्रभु यीशु मसीहके नामक ऊपर विश्वास नहि राखब तऽ परमेश्वरक महिमाके कहियो नीकसँ खूब बड़ाईके साथ नहि बुझब। हमर भाय बहिन, पवित्रताके साथ प्रभुक बुझबाक अछि, खाली खिस्सा कहानीके रूपमे नहि। जेनाकि साउल पॉल भऽ सकैत छथि, हमरा लोकनि आब देखैत छी साउल अब पॉलक रूपमे परिवर्तित भऽ रहल छथि। बादमे हुनका लोग पवित्रताक पुरुष कहलनि। बहुत लोग हुनका साधु पॉल कहैत छथिन। बादमे ओ अतेक पवित्र लोक बनि गेलाह कि प्रभुक दृष्टिमे महान छथि। साउल भऽ सकै जे यीशुके क्रूसित होयबाक कालमे देखने होताह, मुदा ओ प्रभु यीशुके नीकसँ नहि जानैत रहथिन, किएक तऽ ओ पैघ पदाधिकारी छलाह। भऽ सकैत कि जाय कालमे प्रभु यीशु मसीहक लोक क्रूसक ऊपर चढ़ाबैत होथिन। विद्वान सब एहि बातक ऊपर शंका व्यक्त करैत छथि कि भऽ सकैत कि ओहि कालमे प्रभु यीशु मसीहके क्रूसक ऊपर देखने होथिन, मुदा ई सब खाली हुनका लेल एकटा घटनाक्रम रहैक, एहिसँ ओ किछु सिखलखिन नहि। मुदा अखन प्रभु यीशु मसीह को अपना जिंदगी में अनुभव कऽ रहल छथि, अर्थात अब प्रभु हुनका संगे छथिन। दोसर साउलक बुलहाटक कारण छल जे हुनका कतेक पैघ मूल्य यीशुके लेल चढ़ेबाक छनि। ई दोसर कारण रहै जाहि कारणे साउलके परमेश्वर अपन काजक लेल बुलाहट देलखिन। हमर भाय बहिन, हम नहि जानै छी किएक प्रभु अहाँक बाय हमरा अपन काजक लेल पठौने छथि बा बजौने छथि। प्रभु यीशु स्वयं साउलक सन्मुखमे उपस्थित भऽ कऽ एहि बातक संकेत दऽ देलनि जे अहाँक अपन जिनगीक प्रमुख काज की अछि, अर्थात अहाँ अपन जिनगीक समर्पण परमेश्वरक काजक लेल कऽ दियौक। एहि बातक हमरा लोकनि दशमिकक बाटमे देखैत छी। अर्थात अहूँ प्रभुक लेल एकटा बात एहि तरहक कऽ सकैत छी, अर्थात अहूँ एकटा नीक पात्र बनि कऽ परमेश्वरक लेल सेवार्थ बहुत किछु कऽ सकलहुँ हेँ। हमर भाय बहिन, अपन अपन जिनगीक उद्देश्य बना कऽ लोक जियैत तऽ छथि, मुदा जे केओ प्रभुक लेल जियैत छथि हुनकासँ नीक आ पैघ आर दोसर केओ प्रभुक दृष्टिमे लोक नहि छथिन। 70-80 बरखक लेल हमरा लोकनि एहि संसारमे आबैत छी, तकरा बाद विदा भऽ जाइत छी आ केओ दोसर बेर संसारमे नहि आबैत छथि। एहिके बादो किएक हमरा सब एतेक नेह लगा कऽ परमेश्वरके बिसरा दैत छी? एकर मतलब ई नहि भेल कि अहाँ अपन धियापुतासँ प्रेम नहि करू, अहाँ अपन गाम समाजसँ प्रेम नहि करू, से कथा कहियो उभरि कऽ नहि आबैत अछि। किएक तऽ बहुत केओ ई बातक सुनलाक बाद निराशावादी बनैत छथि। पवित्र पोथी बाइबिल कहियो मनुख जातिके निराशाके दिस नहि धकेलैत अछि। एहि बातमे अहाँ कहियो नहि पड़ब, किएक तऽ पवित्र पोथी बाइबिल मनुख जातिके एकटा खूब निडर शेरक जकाँ मनुख बनाबैके इच्छा राखैत अछि। जँ अहाँ प्रभुक संगे रहब तऽ जेना शेर निडर भऽ कऽ जंगलमे घुमैत फिरैत अछि, एहि तरह अहूँ घुरैत फिरैत सकैत छी। मुदा परमेश्वरक पवित्रताक साथ अहाँ खूब समाजके नीक एकटा वरदानक रूपमे साबित भऽ सकैत छी। हमर भाय बहिन, जे केओ प्रभु यीशु मसीहके मानैत छथि, हम तऽ इएह कहब ओ समाजक लेल एकटा वरदानक रूपमे समर्पित व्यक्तिक रूपमे सन्मुखमे आबि सकैत छथि। जँ अहूँ एहि तरहक इच्छा राखैत छी तऽ हम कहब अहूँ एहि तरहक लोक बनि सकलहुँ हेँ। समर्पण प्रभुक लेल बड़ जरूरी अछि। इएह बात सिखेबाक लेल पिता परमेश्वर साउलके अपन काजक लेल बजौलखिन। इएह काज आजुक दिन अब अहूँके करबाक अछि, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। तथापि हमरा लोकनि एहि बातक नहि बुझैत छी से नहि, मुदा हमरो सभक ई बातक बुझनाइ बड़ जरूरी अछि। मुदा जँ अहाँ क्रमबद्ध अध्ययनमे लागल छी तहूँ एहि बातक खूब नीकसँ बुझि सकैत छी। पद 18 के दिस जँ अहाँ ध्यान देबै तऽ एहि बातक ओहिठाम सेहो बतायल गेल छैक। आ तुरन्त साउलक आँखिसँ छिलकाक समान किछु खसलैक आर ओ देखऽ लगलाह आ ओ उठि कऽ बपतिस्मा लेलाह आ तकरा बाद भोजन करलाक बाद बल प्राप्त कयलथि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि साउलक परिवर्तन भऽ गेलनि, हुनक आँखि खुजि गेलनि आ हुनका हृदयमे परमेश्वरक प्रेम अर्थात प्रभु यीशु मसीहक प्रेम भरि गेलनि आ ओ जाकऽ जे आज्ञा प्रभु यीशु मसीहक रहनि तकरा ओ पूर्ण करलखिन आ पूर्णताक बाद ओ भोजन करलाह आ तकरा बाद ओ शक्ति प्राप्त करैत छथि। एहि बातक अहाँ 18 पदमे देख सकैत छी। पद 18 के अहाँ जँ स्मरण राखब तऽ साउलक हृदय परिवर्तनक अहाँ खूब नीकसँ स्मरण राखबैक, किएक तऽ एहि पदमे हमरा लोकनि देखैत छी कि साउलक हृदय परिवर्तन खूब नीकसँ अर्थात पूर्ण रीतिसँ भऽ जाइत अछि। तहन अहाँ बाजि सकलहुँ हँ कि जे केओ पिता परमेश्वरक महिमाक, हुनक कृपाक, हुनक दयाक, हुनक करुणाक राखैत छथि, वएह मनुख साउलक समान अपन हृदयक परिवर्तनक इच्छा राखि कऽ प्रार्थना कऽ सकैत छथिन। हमर भाय बहिन, अहूँक लेल ई बात बड जरूरी अछि आ हमरो लेल जरूरी अछि, किएक तऽ खाली बजलासँ नहि मुदा व्यवहारिक जिनगीमे परमेश्वरक वचनक लागू करलासँ अहाँ एहि बातक सीख सकलहुँ हेँ। हमरो सभक हृदय परिवर्तनक आवश्यकता अछि। जाबे धरि मनक परिवर्तन नहि होइत अहाँ नीक प्रभुक लोक नहि बनि सकलहुँ हेँ। ई बात बड सत्यक थिक। आ ओ तऽ तुरन्त सभागृहमे प्रचार करऽ लगलाह जे ओ परमेश्वरक पुत थिकाह। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी साउलक जहन परिवर्तन भेलनि हृदय तऽ पहिल पद 20 के हमरा लोकनि देखैत छी आ ओ तुरन्त जाकऽ सभागृहमे, ओहि कालमे सभागृह आराधनालयके कहल जाइत रहैक, ओतऽ जाकऽ ओ परमेश्वरक वचनक प्रचार करऽ लागलखिन आ कहलखिन कि वएह परमेश्वरक जीवित पुत छथि। आब देखियौ, इएह वएह साउल थिकाह जिनक मुखसँ कहियो एहि तरहक बात आजुक दिन धरि नहि निकसल रहैक, मुदा जहन हुनक हृदय परिवर्तन भऽ गेलनि, हुनक मनक परिवर्तन भऽ गेलनि, अखन साउल एकटा पूर्ण कायांतरित मनुखक रूपमे अभिव्यक्त होइत छथि। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहैत छी ओही तरह हमरा एहिठाम पाती लिखैत रहब। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिंदगी में सैद घड़ी बनल रहैक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीष के हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबल सँ आ जीवन सँ संबंधित कोनो प्रकार के प्रश्न भ सकै अछि तऽ अपन समस्या के लेल प्रार्थना करबा के लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभ के लेल एकटा सुंदर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।